कनिया लिया खाना खाओ अहाँ। दे माय, हमरा खाय के कनिको मन नहीं करैया। कहली खाना पीना से कहिया तक रुष्ट रहबै? आँय, आ खाना पीना नहीं खेबै अहाँ तऽ कमजोर भऽ जेबै। आँय, दवाई टाइम टाइम से खेबै तब ना घाव भरत। कहलो खा लिया, खा लिया कनिया, खा लिया। कनिया हिम्मत से काम लिया, क्या तो हिम्मत से काम लेबै तबे अहाँ के जीत हेतै। कियाकि जे घर वाला अहाँ के मारि के फेंक देला ओकरा पर अहाँ भरोसा करै छियै, ओकरा पर अहाँ विश्वास करै छियै। अहाँ के विश्वास यऽ कि ओ घर वाला अहाँ के राखत? कभियो नहीं राखि सकैया। ताहि दुआरे कहै छी कनिया हिम्मत से काम लिअ। जब हिम्मत से काम लेबै तबे अहाँ जे है से ले सकबै। सही बात कहलखिन, सही बात कहलखिन सब कि जे घर वाला हमरा मारि के फेंक देलकै वो हमरा रखे ला तैयार कोना होते, कोना हमरा रखते। और वैसे भी ऐसे पहले तो हुनका सामने कत्ते हाथ जोड़ने छे, कत्ते हम गिर गिरायल छी, लेकिन फिर भी हुनका कोई फर्क नहीं पड़े छे। अब हम उनका पास नहीं जेबे, अब हाथ पैर जोड़ा हम नहीं जेबे, नहीं जेबे। कियाकि my भाऊजी हम पढ़ल लिखल लड़की छी, अपना पैर पर हम खड़ा भ सकै छी। अखन तो जगर हम नौकरी खातिर अप्लाई करियो तो हमरा पूरा विश्वास यऽ कि कहीं ना कहीं हमरा नौकरी जरूर लागि जेतै। जब नौकरी लगतै ना तब हमरा कोई नहीं कहियो पीछे कर सकै है। चारा पट्टी वाली कहाँ गेलियै? के छी? चारा पट्टी वाली कतऽ छथिन? केकरा खोइ छथिन? चारा पट्टी वाली के अहाँ के छी? अरे ई के छै? इनका बारे में हम बतबै छी। बौआ ई हमर कनिया भेलै। कनिया भेलै? हां, कहलहुँ अखन बढ़नाइ छोड़, जाओ घर जाओ, जाओ घर। कनिया? हाँ हाँ, आओ ना बैस बैस बैस। बात की बात? कते झूठ बाजै छी अहाँ, दोसरो के कनिया के कहै छै कनिया छै। चोरापट्टी वाली से कते दिन मिलला भऽ गेलियो, अहाँ तऽ बुझै छी कते दोस्ती छलै हमरा दुनू में। कोन चोरापट्टी वाली? अरे अहाँ के कनिया। हमर कनिया? हाँ। अरे उ तऽ गेलै। के? हाँ। मजाक करै छी अहाँ हमरा साथे। कतऽ जेतै यो? घर छै तऽ कतऽ जेतै? अहाँके तऽ पता ये है कि जे ओकरा से जे बियाह केने छलहुँ ओकर बाप दान दहेज गछि के आ एकटा रुपैआ नहीं देलक भिखमंगा खानदान के। ओकरा हम एहि घर में रह देतियै? अहाँ बुझै छियै आइ काल्हि जकरो नहीं कुछ कन तकरो देखै छियै घर धन दौलत से भरि दै कन, आ हमरा साला के कुछो नहीं देलक, ठकि के बियाह कऽ लेलक। यो बौआ अहाँ के दान दहेज नहीं देलक तऽ की भेल? सर्वगुण सब गुण कनिया मिलल छै अहाँके, कते सुंदर गुण के ओकरा हम पूजा करतियै कि अगरबत्ती देखैतियै ओकरा। आ देखियौ एकरा से जे बियाह केलियै अकर बाप ततेक ने पाई देलक दहेज में, ततेक ने पाई देलक, ओकरे से पक्का पिटवा लेलियै। पक्का पिटवा लेलियै? हाँ। ताहि के मतलब कि चोरापट्टी वाले के अहाँ कतऽ भगा देलियै? अरे ओकरा एहन देश में भगा देलियै, एहन देश में भगा देलियै कि उ दोबारा लौट के नहीं एतै भौजी। लौट के नहीं एतै? हाँ। मतलब उ नैहर में हमरा नहीं मिलतै? अरे नैहर की, ओकरा कोनो कोना में खोज लेबै तऽ कतौ नहीं मिलत। बहुत गलत केलियै बौआ अहाँ ओकरा साथ। अरे वो गरीब छलै आ धन दौलत अहाँ के नहीं देलक तऽ आइ ओकरा भगा देलियै। आ जेकरा पास आइ पैसा कौड़ी छलै अमीर के बेटी के लऽ एलियै ताकि ओकरा से अहाँ ई पक्का वाला कहाबै छी। और आइ ओ गरीब छलै तऽ कि गरीब के बेटी जे छै नहीं रखि सकै छलियै हुनका। लेकिन यहाँ जे बहुत गलत केलियै। जाओ जाओ, ज्यादा दिमाग नहीं लगाओ भौजी, हमरा सिखबै लए आयल हन बात करैया। ए अन्नी केला मुड़ी घुने ले ले ले, हरियाली मिला देलियो खा ले। कहाँ गेलियै? हाँ। काल्हि बड खुशी के बात छै। खुशी के बात छै? हाँ। कोन एहन बात छै? अरे अपन कनिया नहीं छथुन, हाँ। हुनका नौकरी लागि गेलै कंपनी में। नौकरी लागि गेलै? हाँ। चलू बाबा बैजनाथ केलखिन कि भने नौकरी लागि गेलै। हम कहै छलहुँ ने कि कनिया पढ़ल लिखल है, कतौ ने कतौ हिनका नौकरी लागि जेतै। ताहि दुआरे भगवान के घर में देर छै अंधेर नहीं। आइ देखियौ भगवान हुनका पर ताकि देलकै, आब अपना पैर पर खड़ा भऽ जेतै और कमेतै। सही बात कहलियै। कनिया कोशिश केलकै और कनिया के नौकरी लागि गेलै। अब कनिया 2 पैसा कमेतै और अपना ओही में दिन ओकर भुलायल रहतै। पहिले बेचारी अकेला महसूस करै छलै, लेकिन नहीं, आब काम धंधा जे करे लगलै ना ओकर मन भुलायल रहतै। आब ओकरा चिंता फिकिर कोनो नहीं करे देबै। चोरापट्टी वाली कनिया दीदी। हाँ गोर लागै छै। नीके रहू। केना छै हाल समाचार? ठीक छै, अपन बारे में बताओ। कनिया हम गेल रही अहाँके खोजै लए, लेकिन चुनालाल बउआ के बात जे छै किछु औरे हम सुनलियै, और ओकरा से तऽ मर्द पुरुष से मुँह लगनाइ औरत के तऽ बुझले है। दीदी कहाँ गेल छलखिन हमरा खोजै लए? अरे वही घर में, जे घर में हमर कहियो जरूरते नहीं छलै, कोई जगह ही नहीं छलै, तही घर में खोजे गेल छलखिन। अरे उनका खातिर तो हम कहियो कुछ छेबे नहीं छलियै, बस शादी नाम के खातिर वो केलखिन, नाम के खातिर। और हाँ हमरो मांग में अभी भी सिंदूर छै ना ओकर, तो बस नाम के, ओकर नाम के बस हम सिंदूर लगा रहल छियै। लेकिन ओकरा ओकरा हमहूँ अपन दिल और दिमाग से निकालि देने छी दीदी। अरे निकालिए कोना ने, निकालिए कोना ने। जे पति अपन पति पत्नी के पत्नी नहीं बुझते, ओकरा मार के फेंक देते, तो वो पत्नी भला अपने पति पर केना विश्वास करती दीदी, केना विश्वास कर फेंक देते? कनिया अहाँ की बात चल रहली है? हाँ हम सही कह रहल छी इनका। अरे एगो गुंडा के पैसा द के तब हमरा मरवा के फेंकवा देलखिन, फेंकवा देलखिन। हमरा तो उम्मीदो नहीं रहे कि अब हम जिंदा बचब, लेकिन लेकिन भगवान बन के हमरा जिंदगी में एगो आदमी एलखिन जेकरा कि हम अभी भौजी कहै छियै। वो हमरा वहाँ से उठा पुठा के लागल खून में लथपथ, बिल्कुल जिए के हमर वाट नहीं रहे, किनको नहीं लगे कि हम जीवे, लेकिन फिर भी हमर दवाई भी रोका का, हमर ख्याल रख का, हमर सेवा सत्कार का का वो महान व्यक्ति दोनों प्राणी दिन रात बस हमरा सेवा में लगले दीदी, और हमर जान बचेलखिन। जान तो बचा लेलखिन, लेकिन अंदर से हम पूरा टूटल। हमरा तैयो कुछ समझ में नहीं आवे कि हम की करू की नहीं। दोनों प्राणी मिलकर हमरा बोली भरोस देलखिन कि देखो कन्या, जे इंसान अहाँ के मार के फेंक देलक ओकरा याद करके अहाँ कैला कने छी, कैला कने छी। अरे जिंदगी जिया के है तो हिम्मत करो, हौसला करो, अपना पैर पर खड़ा हो। हुनकर सबके बात सुन के हम संभल ली, साथ देलखिन, वो सब फॉर्म दरम भर ली, नौकरी चाकरी हमरा सब हो गया साथे। और हम चुनालाल बउआ के बारे में एहन करतूत छै, हम तो सोचे नहीं छलियै कि चुनालाल बउआ एहन छथिन। अरे हो तो केहन छथिन कि कोई नहीं सोच सके अगर उनका शकल देख के, देख हमें भोला भाला, लेकिन लोभी इंसान से खाली दहेज के कारण दीदी, दहेज के कारण हमरा मारला कि गरीब बेटी के जिया के हक नहीं चाहे, कि गरीब बेटी के मतलब कोई नहीं उधार कर सके। हाँ अरे कोई अगर इंसान अगर फ्री में शादी कर ले तो की जाता है, और दान दहेज कते दिन कि दान दहेज लेकर लोग जिंदगी भर खा लेता है, वैसा ओकर जीवन गुजर हो जाता है। नहीं दीदी, लेकिन तैयो पता नहीं की भगल रहे है माथा में लोग सबके, नहीं होय है क्या, बस दान दहेज दान दहेज गरीब के खून चूस ले एहन आदमी सब। अरे वह खून तो आब ओकरा चूसतै जे अहाँ साथ एते बड़का करतूत छलबाजी केलक हन, वह छलबाजी आब ओकरा साथ निकलतै। जाने छै कनिया, हम सुनलियै कि उ जे दोसर का शादी केलकै वो अमीर घराना के बेटी छै, और अमीर घराना के बेटी तो बुझले है ओ फटीचर जे कमाई नहीं छै, ओकरा पर वो अमीर घराना के बेटी रह सके छै, किन्नो नहीं रह सके छै। और जहिना अहाँ साथ करतूत केलक या दीदी, ओकरा सामने हाथ जोड़े छी, ओकरा बारे में हमरा लग कुछ नहीं बजती, कुछ नहीं बजती। अगर हमरा से कोई गलती भेल होते तो माफ कर देती कनिया, माफ कर देती, लेकिन ओकरा की ई फाइल टाइल आ कत जाय छलियै अहाँ? कत नहीं दीदी, बस नौकरी से वापस एलियै, हमरा नौकरी भऽ गेलै ने कंपनी में। हाँ सब माता पिता के देन से नौकरी भऽ गेल अहाँके। कनिया हमरा बहुत मन खुश या कि अहाँके आइ वो उजरल घर जे छै महादेव बसा देलखिन। अरे कहै छै कि भगवान घर में ढेर छै अंधेर नहीं छै। आइ देख लियौ जे औरत के भाभी धुतकारै छल अंगना से अहाँके घर से ठोकर मारि के भगा देलक, ओकरा पर आइ भगवान महादेव साक्षात सहारा भेलखिन। और अहाँ जे आइ जय मुकाम पर खड़ा भेलियै, अगर जे अहाँ के बारे में ओकरा पता लगतै तो जमीन तले पैर से ओकरा खिसक जेतै। ओकरा बारे में हमरा कुछ नहीं सुने के या, हमरा ओकरा से कोनो मतलब नहीं। बड़ नीक है के ना अपन दोसर शादी कर लेलकै, अपना जिंदगी में वो खुश रहो, हमरा ओकरा से कोनो मतलब नहीं है। बस अपन कमा खटा रहल छै, अपन जिंदगी हम बिता लेबै। हुनका नाम के सिंदूर छै ना, एही के सहारे हम जिंदगी बिता लेबै। हमरा ओकर कोनो जरूरत नहीं। अगर कोनो गलती भेल होत हमरा से तो माफ कर दिया थी, अगर कुछ ज्यादा कह देना होवे तो माफ कर दिया थी। चले छी। नहीं कनिया, हम अहाँ साथे ना इंसाफी कखनो नहीं होय देब। अरे हम अहाँ के उजरल घर बसायब, कियाकि अरे जय लक्ष्मी के घर से निकालि देलकै चूनालाल के दिमाग में जे पता नहीं दहेज के और लोभ के जे छै कीड़ा घुसि गेल छलै, ओहि कीड़ा के निकालि कऽ हम फेंकब और चूनालाल के जे छै ई एहसास दिलायब कि जे लक्ष्मी के अहाँ घर से बाहर निकालली हन उ अहाँ के घर में कुलक्ष्मी नहीं लक्ष्मी आए। और चूनालाल के और इनका जे छै दोनों के हम मिलबै, उजरल घर हम बसायब, हम बसायब।